और भेली नहीं भेल छी। जाके मम्मी के कहबे जो खाइ दे जाइए। घर में कोई नहीं एगो काम के सुख देते, सब हम अपने करुआ। एगो दिन हम ही घर में रह गेल। मम्मी मारल के। के मारलक गए? चल आंटी के बेटी। के मारलक गए? गोटी गोटी खेले तो अपने मार रही। अपने मने मार दे, उचल तक हम देखै छी कतऽ ही वो। चल तो रे गए ना बैठो कि तो बेटी का घर से निकलता। कथी भेल? करा तोर बेटी? हां, करा मारलक हम बेटी के? चल गए नहीं तो करा मारली तो गए दीदी होले के तो मार भी कराए दिमाग में कुछ नहीं है। मार छियै? करा मारलक हम बेटी के? तो उ मारते क्या मारबै? तो नहीं मारतो से अपन बेटी के साथ हाथ के रख ले बैठाओ के बेटी हमर बाल बच्चा कथी फेकल है? हमर बाल बच्चा फेकल है? हां, तो बड़ा हट के रख घर रख दे में के भोग लगा देबो गए। भाई बाप के भोग लगा। कथी भेलै तोरा के एते हल्ला करै छ? हमर पोटी कटिंग कलकै, कटिंग कलकै। मरल के कथी में बाप? तू बड़ा छी हैं? आई के बाद हम बेटी के संग तकली है ना, छोड़बन तोर बेटी के हम, बुझला? छोड़ देबो। हां हां, बेटी के मारबे त आय कथी तू कथी? हल्ला नहि करै तोरा आरके, चुपचाप रहै। तोरा छोड़बो ने हो, दुनु ससुर पुतोह मिल के मारले का जाके पंचायती बैठावा। छोड़बो ने केकरो। ई बुढ़बा, ई बुढ़बा गेला पुतोह के मारे आबे है। कमजोर होइ छी तू हमरा? आई बुढ़बा ससुर पुतोह के मार खाइ त निमन लग है। हां, जाके पंचायती बैठेबै, फिर दुनु पुतोह मार मिल के मार लगा हम बेटी के। हम बेटी के छोड़ छोड़ नहीं छोड़। मारै छी पहले से पहिने। आरती उतारबो तोरा, आरती उतारबो तोरा। सुन, हम आरती कथी बोलै छी? कथी लड़बी? फरिया लेबो सबसँ सब के मर्दन में नहीं तो। ए भौजी, हे हे, छोड़ू ने यौ, कथी के झगड़ा है जे? ए बौआ, कथी कहू हे, एकरा मारलक एगो छौरी, एक कहला त सब के मिलके हमरा मारी हवे। कथी ले मारलक? एकरा मारलक, कहल जे हमरा दुनू मिलके मारी हवे दिन रात। कथी ये? हे, तू चुप रह बुढ़बा। ए बुढ़बा, एना हे, कैला? कथी बाजै छौ? कथी बाजै छौ? कथी तू? आइ तोरी के। हे हे, चुप, कथी ले मारै बेटा छी? मर जेतौ तोहर, रात में के भोग लागि जेतौ तो तोहर वाला मर जेतौ विदेश में मरल तोहर। हे, छोड़ देबो। ए, जाइ छी हम थाना में रिपोर्ट ले के चल चलू, रिपोर्ट लिखाइ छी, चलू। कहबै सब के मिल के हमरा मारलक, हमर बेटिया। चलू ना बाबू। जे कहला से कहली है। चल चुप रह यार। मारू भौजी, मारू, मारू ना। हाँ, मारू। कथी बुझै छी? रभाबी कमजोर है, चल हमर दियोर। आब आब फरिया लके के फरिया छै। आब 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 कोन बा बचवा? कोन बा बचतो? कोन बा बचतो? कोन बा? कथी बुझै छी तू सब? कि तोरा कोई बाल हमरा कोना सट्टा वाली, लकवा वाली, बीमारी वाली कोई नहीं आबै त बेटा मर तोहर। कथी बुझै छी? ए ए, तू सब झगड़ा लड़ाई किया करै छ? ए, दुनू गोरे किया झगड़ा लड़ाई करै छ? की की बात? बाबू! खातिर लड़ाई करतै? एने सुन, हम कथी कहै छियै हे, एकर बेटी हमर बेटी के मारलक आ हमके समझाबै ले त उल्टे झगड़ा करी हमरा जोरे। धिया पुता खातिर लोग झगड़ा करतै? धिया पुता हरदम एके ठाम रहतै। तू सब जे दुनू गोरे आपसी में एक दूसरे में लड़ै छ किया? एलिसा काहे गेल हम बेटी? वाह, खेल हेतै के ठाम। देखा, एके ठाम खेलै छै। उठा, तोरा लागे हम झगड़ा करै छी, तू एके ठाम लागे फिर खेलै छी, दिमाग में बैठी नहीं। हां, अपन अपन धिया पुता के सहित धिया पुता खातिर लोग चेतन लड़ाई करतै? काल्हि खना ई खून खराबा करके तोरा सबके अपने में खूना खूनी करबक, धिया पुता के ठाम रहते, एहन गलती काम नहीं करे जा जा ले। यहाँ अपन बात अपन कहलियै हम बाबू। तऽ हमरो आरके मारे छै। हैं? मटकी चढ़ेनी आधा के मारे चुप छै। ना बाबू, भेलै कि नहीं? कटे बजने छियै, बुझ गेली बाबू। धिया पुता के झगड़ा से नहीं कह बुढ़बा। धिया पुता के झगड़ा में बड़का आदमी के नहीं पड़े के चाही। धिया पुता के बाद धिया पुता में समेट लिए पड़े ही के। हाँ। कनिका पीत बेसी भऽ गेल छलै बाबू, ओहि लागी नहीं बुझ सकली। माफ कर दो। ले, ले, ठीक बाबू, छै। माफ कर दो। जा ससुर ठीक भऽ छै गेलै जा पुतोह लड़ी अपन अपन घर जा अपन अपन धिया पुता के समझा के राखिया ले हे जा कैसे गई तू हमार प्रदूषण खेल नहीं अभी आ तू नहीं अभी एक ठमन में झगड़ा भइया जात रही तोरा समझा दियो चल चल बुआ चल चल आइ गई कत लड़ लेली बुझाइ पे पीलो भगा अहाँ तऽ झूठे पूछे के लड़े छली भौजी ये बौआ एकरा मारलक या तो कोई एकरा मारत रही हम कहियो फूल सन के तऽ चटनी पूरा मार- बात बुझे के चाही ने नहीं बुझलिए ई कल हम मारलक हम कहियो बेगर सेती में मारने होते तो ओला के हम भीड़ गेलिए आ उसम चुप रहे तब ने उसम गाल पड़लक तब ने आ मारलिए बिन हम सैती में हमहूँ बुढ़बा के मारि देली लेकिन बुढ़बा ससुर दाखिल छले बाबू दाखिल ओकरा नहीं मार के चाही हमरा लेकिन नहीं गलती कऽ लेलिए ओना नहीं तऽ नहीं होतिए लेकिन कथी करू ओ सुन शांत रहते तब ने हम छोड़ देतिए तब तऽ चलि अती ने नहीं कोनो बात छोड़ दिया कथी है तू वो छोड़ दे खेल नहीं जाए आपसे बुझली कि नहीं हाँ, समझा दो ओकरा अपने घर में खेलिए अपने लग रहिए आ तू कतौ नहीं जइहे खेला लागी कतौ हम झगड़ा कर तू घूमत रहबै आ कथी के हे काल्हि खुमा जेबे ने ओइ टोल दिसन घुमा तऽ माफी मांगि लेबै बुढ़बा से दुनू के जायब ने भौजी तब माफी मांगि लेब बुढ़बा हाँ माफी मांगि लेबै है हाँ बड़ अथी मन भऽ गेल छै खाना खा खेबै भात से। हाँ लगाउ ने हमरो तऽ तऽ हमरा छै खाना लगे आनि छिड़कू में कनिया चोट लागल चोट तऽ लागल है बाबू अब कथी करियै आ दवाइ लै लए जबा नहि तऽ चल दवाइ कीन दै छियौ नहीं जेबै हम हॉस्पिटल आ बाबू एकटा बात कहू तऽ हाँ तऽ बोला ने कथी कहै छौ बोल बाबू ई जे हमरा सब जोरे छै धिया पुता जकाँ झगड़ा करे अयली अहाँ जे समझेती तऽ झगड़ा होइतै आँय उ जे दोकान वाला बाबू जे आयल छलै तऽ कते निमन समझा देलकै ई जे गाड़ी से समझे समझै ने तऽ झगड़ा होइतै आँय उ कथी सोचती दीदी कहू तऽ काल्हि के आयल कने हमरा जोरे झगड़ा कऽ लेलकी लए दऽ आब कथी करबह जे भेलै से भऽ गेलै आब छोड़ऽ दऽ बेकार झगड़ा कऽ लेली आब की धिया करबै आब पुता के तऽ मतलब फेर तऽ धिया पुता के भेली ले ले छोड़ि दह आब केना करबह छोड़ि दह जे भेलै से भऽ गेलै आ एते टोटमे आब तऽ हम पछताबै छियै कनिया बुझलह ने कथी कहबह आब हम अपने बहुते पछताबै छियै आब ई नहि करबाक चाही आ तामस पीटमे हमर पोटीके मारै छलै गेलियै तामसमे हमहूँ मारि देलियै दू लाख नहि ई कहू तऽ हम नहि बुझै छलियै एते बात सब दिन रात केहन के आइ हिनको नहि बुझै है बूढ़ भऽ गेलै आब नहि बुझै है आब की करबै बच्चा सबके मारै छलै ताहि दुआरे ने हम गेलियै आ हमर पोटी झगड़ा करऽ लागी